दिल्ली से दरभंगा या दरभंगा से दिल्ली मात्र 2500 रुपया फ्लाइट के टिकट। मतलब मजा आबि गेलै। जे चीज हमसब बार बार कहि रहल छलहुँ कि बहुत सारा एयरलाइंस एतै, ओहिके बादे ई सुविधा भेटतै, आकाशा एयरलाइंस एलाके बाद भऽ गेलै। अहाँ जे छै मतलब जूनमे यदि यात्रा करै छियै, आओर डेटो हम अहाँके बता दै छी, 12 जूनसँ, 12 जूनसँ आकाशा एयरलाइंस जे छै स्पेशल डिस्काउंट ऑफर करलकै। यदि 2500 रुपैआके आसपास छल, ओतऽ तऽ नहि देखा देब, नीचाँमे लगा दै छी। आओर उएह दिन अहाँ देखियौ, जहन अहाँ आकाशा एयरलाइंस जेबै तऽ 2500 रुपैआ, इंडिगोसँ 4900 रुपैआ आओर स्पाइस जेट सबके तऽ बाते छोड़ि दियौ। ठीक छै, ओकर सबके तऽ आगि लगले छलै रेटमे, लेकिन आकाशा एयरलाइंस एलाके बाद आब दरभंगासँ दिल्लीके उड़ान एतेक सस्ता, मतलब केओ सोचने नहि छलै। तऽ दरभंगा एयरपोर्ट बनलै आओर अहाँ सबके पता है कि पहिले सिर्फ और सिर्फ स्पाइस जेटके मनमानी चलै छलै। ओहि चक्करमे जे छै 10,000, 12,000, 15,000, 20-20 हजारके टिकट बिकाइ छलै। जहन इंडिगो एलै तऽ ओ एलै अहाँके 5000, 6000, 7000के बीचमे। आब जे छै मात्र 2500 रुपैआ जे छै आकाशा जूनमे स्पेशल ऑफर देलकै हँ। तऽ एखन जाके सब गोटा टिकट बुक कऽ लिअ, जे गर्मी छुट्टीमे या लगनो छै ने जूनमे, ओहिमे जाय चाहै छी तऽ अहाँसभ जे छै मतलब बहुत सस्ता टिकटसँ ओतऽ पहुँच जायब। लेकिन एकटा बात आओर कहि दै छी अहाँके, आओर एक दूटा एयरलाइन सेहो अबैवला छै। सिर्फ आओर सिर्फ डिस्काउंट पर नहि, अबैवला टाइममे जे छै अहाँ जे छै मतलब ई नॉर्मल रेट भऽ जेतै 3000, 4000, 4500। जबकि थर्ड एसी यदि अहाँ दरभंगासँ अबैत हेबै तऽ हमसफर नामक ट्रेन छै, ओकर लगभग 1800, 1900 रुपया किराया छै। थर्ड एसी के ट्रेन काफी महंगा छै। यदि अहाँ पटना बाटे थर्ड एसी से जाइ छियै तऽ ऑलमोस्ट अहाँके 1500 रुपया नॉर्मल टिकट। यदि तत्काल चलै छै तऽ 2000, 2500 अहाँके जे बीचमे जे टिकट बुक करै छै ओ लऽ लै छै। 2500 तऽ नॉर्मली लइए लै छै, ओहिके बाद 500-700 अहाँके पटना पहुँचैमे लागै छै। तऽ आकाशा एयरलाइंस एलाके बाद जे छै टिकट जे छै खूब सस्ता भऽ गेलै हँ। दिल्लीसँ दरभंगा मतलब 2500, मानि लिअ कि ओवरऑल 3000 तक जाइ छै तऽ कोनो ज्यादा नहि भेल। अहाँके टाइम कतेक सेव भऽ रहल यऽ, कियाकि बिहारके प्रायः ट्रेन जे छै, पहली बात तऽ टिकट नहि भेटत, मैक्सिमम लेट चलै छै, एक दूटा ट्रेनके छोड़ि कऽ, कियाकि सबटा स्पेशलके नाम पर चलै छै। 20-20 घंटा, 22-22 घंटा सीजनमे लेट हुअ लागै छै। तऽ ई मिथिलावासीके लेल बहुत बड़का सौगात एक तरीकासँ बुझियौ कि मात्र 2500 रुपैआमे जे छै अपना सब दिल्लीसँ दरभंगा, दरभंगासँ दिल्ली जा सकै छियै। एयरपोर्ट बनैके बड्ड फायदा होइ छै। आओर अबैवला टाइममे आओर दूटा एकटा एयरलाइंस यदि एहिमे जुड़ै छथिन तऽ हमरा लागैए कि अबैवला टाइममे आओर जे छै टिकटके फेयर बहुत सस्ता होइवला छै। तऽ अहाँसभ दरभंगा सफर करने छियै की कहियो? आओर अहाँ कतेक टिकटके रेट पड़ल छलए? हम एक बेर मतलब सफर करने छी आओर हमरा तकरीबन आठ एक मतलब पटना एयरपोर्ट पर बहुत बेर गेल छी, दरभंगा एयरपोर्ट पर एक बेर, तऽ हमरा करीब 8000के आसपास फेयर पड़ल छलए, लेकिन